भगाहो पगलाबा आबै छा। अरे ओ पागल थोड़ो छै, ओ तऽ मन भरो छै। हम अपना हमर बेटा मिल गेलै, मिल गेलै हमर बेटा। हम अपना बेटा के पढ़ा लिखा के डॉक्टर बनेबै। बनबो ने डॉक्टर? ए तू बहुत खराब छो बेटा है। तू हमरा छोड़ के कहाँ चल जा छो? हैं? सब हमरा पागल पागल कहै छै। ई हमरा रोज मारै छै। हम जाइ छियै, हमर कनिया हमरा बिना नहि खाइ छै, ओकरा हम अपने हाथ से खिलेबै। परस के रखू कनिया, हमे आबै छियै। मोन तऽ करै छै एते मार मारिए ने एकरा, चौक चौराहा पर एना भूलि जेतै। एगो एकर बेटा और बहू मरलै ने, एकरा एहन ढेरो लोकके बहु बेटा मरलै हन, कोइ एना नहि करै छै। एकरा देख के बड़ा डर होइ छै भैया, कभी काल जहे मिलै छै तहे मारे लगै छै। तोरा पगलवा चल। अबरी तऽ आबै रही बड्डी के मारि मारबै, सब पागलपंती छोड़ा देबै ओकर। रे कथी लए मारबिही? जान बुझ के थोड़ो करे छै, ओकर तऽ कर्मे खराब रहे। एहि उम्र में बेटा और बहू से बिछड़ गेलै। बेटा बहू के वियोग सहन नहीं कए सकलै, बेचारा पागल भए गेलै। तू नहीं बुझे जो काका, आइ तू हमरा ओकरा मारे दो, काल्हि ओकर सब पागलपन खत्म भए जेतै। देख बाबू, दुनिया में जते बेसहारा होइ छै, जकरा तू तू बुड़बक पागल कमजोर समझै छिही ने, ओहि सब इंसान के अंदर माँ भगवती माँ काली के वास होइ छै। जा जा जा, अपन काम करा, ज्यादा ज्ञान दैके जरूरी नहीं छै। जा जा सीधा घर जा, जे हमरा करै छै हम करबै। जा जा जा, हे चल। हमर कनिया हमरा खिला देलकै। हमर कनिया हमरा बहुत मानै छै। तोरा आर के हमरा कनिया के देख के जलन होइ छै। हे हमरा कनिया के तू आर मारल जाइ छी? आ आ सारा तोहर सब पागलपंती छोड़ा देबो। कनिया के बचबा सब सब गुस्सा चढ़ गुस्सा गुस्सा चढ़ तू तखन से देखे जाइ छै तोरा। बचबा तू और गुस्सा चढ़े हमरा, और गुस्सा चढ़े, और गुस्सा चढ़े। हमरा बेटो के मार तखन से नहीं कुछ करै छियै, मोने भरै छै। कनियो के मार देलकै। और गुस्सा चढ़ेबे, और गुस्सा चढ़ेबे। आओ हमरा लोग पागल कहै छै, हम पागल नहीं छियै, हम पागल नहीं छियै, हम पागल नहीं छियै। कोरिया भोरे उठ के कहाँ चलि जाइ छी? तोरा ई नहीं पता छौ पूजा करे ले कखन जेबै? बोढ़न झट्टा ले पकड़ झाड़ू, पूरा घर अंगना में झाड़ू लगा लिए और बर्तन धोई के रखिए। हम तब तक माय काली के पूजा कर के आबै छी। और सुन, आई अगर बिना काम करले कहूँ चल गली ने, खाए नहीं मिलतो, बुझली? अहाँ चिंता नहीं करू, सब काम कर के रखब। माता काली के पूजा करे ले जाइ छियै, कम से कम पूजा करैत घुरी तऽ बोली पियरगर बोलू। देखै छी झाड़ू, झाड़ूए से झाँटि देबो। छोड़ू छोड़ू झाड़ू, अहाँ से तऽ हम मजाक करलहुँ, अहाँ तऽ सनकि जाइ छियै कनिये। काली माई एहन कनिया सबके दिहो। रे हमर तू मजाक उड़बै छी? देखै छी हौवा। यार ससारिए देबो कोरिया। जाओ ने पूजा करै ले, देर होइयन। हमर बेटा पढ़ लिख के डॉक्टर बनतै। की रे बेटा, डॉक्टर बनबो ने? हमर बेटा हमर इज्जत करै छै, हमरा मुंह पर नहीं बोलै छै, हमर इज्जत करै छै। हमर कनिया, हमर कनिया मिल गेलै, हमर कनिया मिल गेलै, हमर कनिया मिल गेलै। तू कहाँ चल गेलो रे? हम तोरा बहुत हेरलिए, काने रहिए, सब लोग हमरा पागल पागल कह रहे। हम पागल छियै? हम पागल नहीं छियै। रे पर कुत्ता, मुँह ताकै छी, मारि के भगवान नहि जाइ छौ। ई मारे वाला छियै। जे दिन से बेचारा के जवान बेटा और बहू मरलै, ओहि दिन से बेचारा के दिमाग नहीं काम करे छै। जल्दी यहाँ से निकल जो, नहीं तो मारे से मारे से सब पागलपन छोड़ा देबो। अहाँ पागल भए गेलियै हन? जाइ छियै माय काली के पूजा करै ले और इंसान के साथ ऐसा सलूक करै छी। ई पूजा करके अहाँ कोन फल मिलत? लोग के देखबे वाला पूजा नहीं करू कि हम बड़का भक्ति नहीं छियै। सच्चाई तो ई छियै, पति के साथ साथ हर इंसान और हर जीव जंतु में जै दिन अहाँ के माय काली नजर आवे लगत, ओहि दिन अहाँ के पूजा सार्थक रहत। बोली केहन चिक्कन छल। चल काम कर, बात नहीं बना, ता पूजा में देर हो रहल है। पता नहीं ई पगलावा कन्ने से आबि गेलै भोरे भोरे, पता नहीं भरि दिन हमर केना कटत। मूर्ख औरत हमर पूजा करके की सोचै छै? हम प्रसन्न हो जेबो। मूर्ख औरत, हर हर औरत के लिए पति भगवान होइ छै। ओहि भगवान के साथ हर समय कटु वचन और लाइट झाड़ू मार के स्वर्ग जाय के सपना देखे छै। और जेकरा तू पागल कहै छी ने, ई पागल के अंदर में हमर वास छै। तू ई पागल के ना हमरा मारलही हन, तोहर कहियो कल्याण नहीं हो। आय ई कन्ने से आवाज अइलै? हर प्राणी में माता के वास होइ छै। जै प्राणी के अहाँ कष्ट देबै, ओहि प्राणी के अंदर से माय काली के आवाज निकले छै। जो जो काम कर, हमरा भरम के जाल में नहीं फंसा। ए पगलावा, अभी के अभी निकल यहाँ से। आ रहल छियै माय काली के मंदिर। ऐ माँ काली सबके भला करते, सबके भला करियो, सबके भला करियो, सबके भला करियो। हे हे। हाँ हाँ सुनै छियै, आबै छौ। आइ फेर दारू पी लेलियै। हम कते कहै छौ अहाँके दारू नहि पियल करू, फेफड़ा खराब हो जायत। फेफड़ा फेफड़ा खराब हो जेतै? फेफड़ा फेफड़ा खराब हो जेतै? के कहलक हन यहाँ की बात? दारू नहि पीबै ने हम बचबे नहि करबै, एके दिन में मरि जेबो गे। ऐसन अशुभ बात मुँह से नहीं निकालल करियौ। अहाँ के चरण में ही हमार चारो धाम छै। अहें तऽ हमर भगवान छियै, अहें छियै तऽ हम छियै, अहाँ नहीं तऽ हम कहाँ। ए, तू बड़ा इमोशनल हो रहल छी क्या? लेकिन सुन, तू कतबो इमोशनल होबी ना, हम तैयो बदले वाला नहीं छियो। अहाँ अपन काम करू और हमरा अपन काम करे दिया। माय काली जानथिन। चलू कल पर नहाय दै छौ। देखियौ ना, दारू के नशा में कपड़ो पे ध्यान नहीं दै छियै। अरे यार ने हमर माथा खराब केने छै तू। बेटी, हम तोहरी पति भक्ति से अत्यंत प्रसन्न भइलियो। बहुत जल्द ही तोहर पति एक अच्छा इंसान बन जेतो। भौजी, आइ भैया बहुत ज्यादा चढ़ा लक की? हाँ बौआ, तनी पकड़ू तऽ हिनका नहाय दै छियै। अच्छा ठीक छै, पकड़ै छी। अरे बाप रे बा, भैया हो बढ़िया चला। हमर बेटा डॉक्टर बनते। हमर बेटा, हमर कनिया हमर इंतजार करत होते। हम जाय छियै, हम जाय छियै, हम जाय छियै। दीपक, अहाँ इंसान नहीं जानवर छियै। की बिगाड़लक अहाँके जे एते जोर से मारलियै? बहुत भला इंसान थे। बेटा और पत्नी के विरोग में हिनकर ई हाल हो गेलै। भगवान नहीं करे हिनकर वाला दुख केकरो पड़े। उठू, कुछ खाइबै? हमरा सब मारै छै, हम ककरो कुछ नहीं करै छियै, तैयो हमरा पागल पागल कहै छै, हमरा दबार दबार मारै छै। एते बड़ा गांव में एके गो है प्यार से बात कर लिए। अहाँ स्त्री छियै, लेकिन स्त्री के रूप में साक्षात काली दुर्गा भवानी छियै। हे काली दुर्गा भवानी छियै, काली दुर्गा भवानी छियै, काली दुर्गा भवानी छियै। बौआ, कोनो निर्दोष पे एना हाथ नहीं उठायल करियौ। एना माय काली नाराज हो जाइ छथिन। कोन युग में यहाँ जी रहल छियै भौजी? कोई देवी देवता नहीं होइ छै। अहाँ भ्रम में नहीं पड़ल करियौ। कोनो देवी देवता के देखलियै अहाँ अभी तक? हमरा तऽ सब में देवी देवता दिखाई दै छै। जब दुख और मुसीबत आयत ना बौआ, तब अहाँ के देवी देवता याद पड़त। ठीक छै, अहाँ खूब मानू देवी देवता के। हम जाइ छौं। रे कोरिया, कन्ने गली? तोरा पता नहीं छौ हमर पूजा के टाइम निकलल जाय छै? कोरिया कहूँ बैठ के हुरैत होते। अरे कोरिया, कोर फुट्टा, तू एन्ने नुका के केला हुर रहल छी लकवा वाला। हे काली माय, तोरा लकवा नहीं मारल जाय छौ। एते किया गोसाइ छियै जनकपुर वाली? अहाँ जाउ ने पूजा करै ले। तब तक अहाँ पूजा करके अयबै, तब तक हम घर के सब काम करके रखब। ठीक है, हम जाय छियो। खायल बनाय के रखिए, हमरा बड़ा जोर से भूख लागल है। पूजा के के जल्दी आबै छियो, खायब। और सुन, खाय ले नहीं बना के रखबी ने तब पूछबो कोरिया। दाल भात आलू दम और पापड़ तिलौरी छानि लिए। ठीक छै, जाउ ने, जाउ ने, सब करके रखबै। नहीं करबै ते अहाँ से गारि मारि सुनबै। की कहली रे कोरिया? हम फालतू के गारि मारि दै छियो? नहीं नहीं, अहाँ तऽ अच्छे बात ने बोलै छियै। चाम के मुँह छियै, कुछो बोला गेलै। अहाँ बात पर ध्यान नहीं दियौ। जाइ छियो। जय माँ काली, जय माँ काली, जय माँ काली। बाप रे बाप, जब तक घर में रहै छै तब तक घर में हर हर खटखट करते रहै छै। हे काली माय, ई हरजैया पर तनी ध्यान दियो। जय माँ काली, जय माँ काली। कोरिया कोछली वाला लकवा वाला आय तोरा नहीं छोड़बो। अहाँ के पकड़ेल देब हम तब ने। दीदी अहाँ कते बड़ा जुलुम करै छियै। पति तऽ भगवान होइ छथिन, एहे पति पर अहाँ के 16 श्रृंगार शोभैयन। पति के रहने से गांव समाज में स्त्री के इज्जत के नजर से देखे छै। पति के नहीं रहने पर गांव समाज आवारा लफंगा मर्द ओ स्त्री के बुरा दृष्टि से देखे छै। पति हर देवी देवता से बढ़ के होइ छथिन। दीदी सत्यम सुया और नर्मदा अपने आरी जैसन स्त्री रहथिन, कोई देवी देवता के पूजा नहीं करे रहथिन, सिर्फ पति भक्ति करे रहथिन। पति भक्ति के बल सत्यम सुया उ 3 लोग के मालिक ब्रह्मा विष्णु महेश के 5 महीना के बच्चा बना दिलखिन। और नर्मदा पति भक्ति के कारण सूर्य के निकले से रोक दिलखिन। तै पति के साथ ई व्यवहार करे छियै? हमरा माफ कर दियो, हमरा से बहुत बड़ गलती भए गेलै। उठू घर चलू, आइ दिन से सब घर के काम हम ही करबै। अहाँके पति समझ के अहाँके सेवा करबै। तू हमर बंद आँखि खोलि देलहो, स्त्री के रूप में देवी छहो। सीता अहाँ हमरो माफ कर दियो, हम अहाँ जैसन देवी के साथ हमेशा दुर्व्यवहार के लिए। ई अहाँ की करै छियै? अहाँ तऽ हमर भगवान छियै। हे मारै छै, मारै छै। रुक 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 रुक। हमरा नहीं मारते, अब नहीं मारते। अरे कथी खड्गं चक्रगणेषु चापपरिधान करैस्त्रिनयनं सर्वाङ्गभूषावृताम्। अरे अरे दोस्त, बार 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 ही निर्दोष के तू मजाक उड़ैली और लाठी फटा से मारली। हम तोरा श्राप दै छियो, आइ से तू कोनो पागल के जिंदगी गुजारबही और प्रेम आइ से फेर पहले के तरह भए जेतै। बाबा धाम हमहूँ जेबै, बाबा धाम। हमहूँ जेबै बाबा धाम, हमहूँ जेबै बाबा धाम। नहीं बाबा धाम जेबै, बाबा धाम जेबै, बाबा धाम, बाबा धाम जेबै। हमहूँ जेबै, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै बाबा धाम, हमहूँ जेबै बाबा धाम जेबै, बाबा धाम जेबै, हमहूँ जेबै, बाबा धाम जेबै। अहें सनक पतिव्रता नारी के कारण आइ धरती पर आवे वाला प्रलय रुक जाय छै और आइ अहें के कारण हम पहले के तरह भए गेलिए। नहीं नहीं, ई अहाँ की बोलै छियै भाईजी? सब माँ काली के कृपा छियै। हे देवी, अहाँ से प्रार्थना छै कि यहाँ माँ काली से प्रार्थना करके की करै छियै? एहि दुनू लड़बो? के ठीक लड़बी करि रे, दियौ। लड़बी। ए हो, नहीं, की ऐसा करै लोग के साथ ई सब होय के चाही। नहीं देवी, अकरा आर से अपराध भेले हन, अकरा आर के माफ कर दियो। ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ हम माँ काली से प्रार्थना करै छियै। हे माँ काली, ई दुनू के अपराध माफ करके ठीक कर दहो। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, जय माता दी, जोर से बोलो जय माता दी। अब कभी भी कोनो निर्दोष प्राणी के मजाक मजाक नहीं नहीं उड़ेबै उड़ेबै और नहीं कभी कोनो जीव जंतु पर अत्याचार करबै। अहाँ सब ऐसने लोग पर दया करबै, नहीं तऽ हमरे हमरे देखी सन पागल पागल भए भए जेबै। जेबै। म्यूजिक गोलमाल।